मोचरुआ बजर खसुआ अभी तक नहि अयलै हँ। कखनो अयतै नहि औतै। खाना बना कऽ ठण्डा गेलै आ तब औतै तऽ कहतै कि हमरा लग खाना निकालि कऽ लाउ, गरम करि कऽ तब लाउ। एकरा चक्करमे हम पागल भऽ गेल छी। की करी नहि करी समझमे नहि अबैए हमरा। ई दरपियाके तऽ आइ आबऽ दै छै, आइ ठीक कऽ देबै दरपियाके। दरपियाके दारू पीना ने हमरा छोड़ा देली तऽ फेर कथी लए बजर खसुआ मुड़ी मचराके बजर खसुआके लाज शरम होइ है करती। केना कऽ दारू पी कऽ अबै है हमरा लग? आइ औतै तब आइ एकरा पता चलतै। एकरा हम नानासँ भेँट करेबै। आइ हम बृहस्पतिके व्रत करने छी आ तैयो हमरा जगाके रखने हेतै राति तक। हमरा केना ने केना चक्कर दै है दिमागमे, की करी ना करी। बजर खसुआ दरपियाके चक्करमे हम परेशान रहै छी। राति दिन सोचैत रहै छी कि की करी नहि करी। एकरा हम कहाँ से हो बाबा खुलल छै गेट, आउ ने। बजर खसुआ आ गेलै, राजा के बेटा आ गेल। कते रईस के बेटा छै। आउ ने, आउ ने, खुलल है गेट। बजर खसुआ मुड़ी मचरा कोइ कऽ कन्हा लाइ पाबनि करना छै तैयो घर पाबनि गाड़ी दै छी एकरा हम। पाबनि करै छै। गेट लगाओ बढ़िया से। पाबनि कर देखे ने कन्ना भतलाई छै, जेना अपना संग अपना कर देना है तो संग में। खुल गया। नीक से लगाओ ना। आब गेलो बजर खसुआ, राजा के बेटा आब गेलै, रईस के बेटा छै तो। आह, मौगी मौगी छै, मौगी जकाँ बा पति परमेश्वर छै। पति परमेश्वर होइ छै तोरा तऽ आइ हम सब चीज करबै छी। रुक, पति परमेश्वर जूता के तर में रह, जूता के जूता के तर में आइ देखाबै छै जूता के तर में के रहै छै से। आह, खाली तू आइ बोले जन हम तोहर बात खाली सुनै छी कनी देर, तोहर बात कनिए देर बर्दाश्त कर सकै। नौटंकी नहीं कर, नौटंकी, बुझले? हम नौटंकी कर छियै रे बजर खसुआ? चुप। तोरा हम आब कहै छियौ एकरती इज्जत ना देबो। चुप कहली। चुप चुप हो जइयो हम हाँ तोरा चुप से। चुप चुप, सुन। दरपिया कतऽ कहाँ से अलग दरपिया बकरी के गोंच पी के आ ताबि के हमरा चुप चुप करे लायल है। इज्जत नहीं खराब कर। दारू पिए वाला आदमी महान होइ छै। दारू किया पिए छै तोरा बुझल है? हैं? बैठ पहिला, कथी करे लायल छ? बैठबो नहीं। इले बना। कथी है इसमें? ई ई ई ई खस्सी के मांस है, खस्सी के। बाप रे बाप, हम व्रत के छाया हमरा भभकावे लायल हमरा लग। दिमाग नहीं खराब कर ले, बना। भगला त सकी ना अपने मोचरुआ हमरा लग से हमर दिमाग खराब कर ले त। हमर बेइज्जती में तो हमर दोस्त आवे है। दोस्त आवे है तो दोस्त का हम अच्छा डालू तोहर दोस्त के। तू बनेबे कि नहीं बनेबे? कथी ला बनाइयो से? हम व्रत के चाहे नहीं बनाबे, कहि देली मासु तो नहीं बनेबे। खाए ले बना। रूम से बाहर निकल तू। खाए ले बना ना। खाए ले बनाबो। रूम से निकली। हां जा, निकल, भाग, निकल रूम से। तोर निकल। बाप बनेने है? हमर बाप नहीं बनेने, हमर ससुर बनेने है। तोरा ऐसे कोन मतलब? तो हमर बाप है ना। हाँ, तोहर बाप हो जरूर लेकिन हमर ससुर तू है। बना, पहले बना। भाग ना बजर खसवा ना, गन्हाई है मते हमरा। तू नहीं खाइ छे? खाइ हम छे? आज व्रत के छी त केना खाइबो? बजर खसवा मुड़ी मोचरा हमरा बजेला बेसी त। व्रत के नीचे तो तू निकल ना। ओने हाथ हटाओ के हाथ सुन, हटा। सुन। हाथ हटाओ, ओने हाथ हटा। आ ठीक छै। हां। सुन, व्रत केने छी तऽ नहि खेबै, ठीक छै? बना ना। बनाबो नहीं हम। आइ बृहस्पति है तऽ हम आइ माछ मछली छुअब? तोरा मालूम है बृहस्पति के नहीं माछ मछली अबै है घर, तऽ केना के लवली है? तऽ बृहस्पति तू करै छी, हम करै छी। तऽ हम करै छी तऽ घर में केना के लगेले हो दादा, देखी न अगर तऽ दिमाग से तू किया। बनेबे कि नहि? हम ना बाबू ने घुसकाए ना, वो ने घुसकाओ ने ओकरा। तोर बाबू ये संस्कार सिखेने है? हमर बाबू के बात कर, अपन बाप में तर देखी न केहन संस्कार छिकै न। पति निकम्मा कहाँ के। पति परमेश्वर होइ छै आ पति परमेश्वर के बात मानै छै। चले। पति परमेश्वर नहीं होइ छै, पति पटेट होइ छै, बुझली न? सुन, बेसी नौटंकी नहीं कर। हाँ। बनेबे कि नहीं बनेबे, एक बात पूछै छी। नहीं बनेबो। नहीं बनेबे? नहीं बनेबो। नहीं बनेबे? नहीं। बनेबे? बजर खसुआ रे मुनी मोतरा, हम कथी ला मासु बनेबो? ने भाग मना रखने रे, मना रखने रे। बजर खसुआ हम बोलत है रे। हाय भगवान, केना केना करे। बनेबे? लो जाना मना नहीं बनेबो हम, नहीं बनेबो। नहीं तो बनेबे? नहीं बनाबो हम रे। तू भागे छी कतै? तो तू वो हमरा हाथ लग नहीं देना रे हमरा। बैस पहिले, पहिले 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 बस। गन्हाइ छौ बहुते रे। खाइ छी आब कटि कर। बनेबे कि नहीं बनेबे? आइ हम नहीं बनेबो। आइ हमरा बृहस्पति पाबनि है, हम केना के बनेबो? कते जोर से मार लगे। बनेबे कि नहीं बनेबे? हम नहीं बनेबो रे बजर खसुआ मुड़ी मसुरा, हम नहीं बनेबो। कतनो मार ले, हम ना बनेबो। नहीं बनेबे? ना बनेबो। कतनो मारली? हाँ, ना बनेबो। अच्छा रुक, आ, रुक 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 ना। बजर खसुआ मारबे हमरा, कोन सा अपन मार देली मसुरा मुड़ी मसुरा में हमरा मारबे तू। क्यों ना बाप के बेटी ये कनी कसम घर वाला के गर्दन दाबै छै। घर घर गर्दन न दबरे मुड़ी मसुरा, बजर खसुआ हमरा मारे जो तू। नाटक पे नाटक करे आइ पाबनि करने चलिया। ई सुनू ने। नहीं सुना हम जा। ए, नहीं कानू ना आ काने जी तो हम ओ माँ देखो दी उ गनाई है मने रखो नहीं है कनन करे जे हमरा साथे। आ काने जी तो हमरो कनाई। ना हम जा फेंकू ना मने फेंक दू ना ओकरा। आइ नहीं खाऊ माछ पीली काल्हि खा लाम ना माछ काल्हि आलू बना दे। सुनू ना आ काने जी तो हमरो कना जी नहीं कानू ना। झूठ बोले छी अहाँ मारली अग्नि हमरा गाल में। हम अहाँके माइक कसम कहै छी। सुनू ना गते ठीक बनायब कि नहीं? नहीं आँय नहीं बनाब हम जा। तो पूछै छी नहीं पूछै छी? ना बनाब हम। ना बनाओ। ना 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 कितना मारे जा गाल लाल कर दे मार के दर पिया बदल कर। सुन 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 एहिमे 4 गो लेग पीस छै 4 गो। एकरा मस्त फ्राई कर आ अन्य छी छोटका। तोर माय के नौकर छी हम जे तोर फ्राई करके दी तोरा मांस हुआ हम व्रत के दिन में। तोर बाबू के नौकर छी हम। हमर बाबू के नौकर तू कैला रहबे से? बनेबे कि नहीं बनेबे? न बनेबो। नहीं बनेबे? न नहीं कान पड़े चुप। मार ले तो ना कानो गाल में मार ले लाल कर दे लगाए व्रत करने चलिया। हमर सुगा निकालू ना। झूठा भाग मकार दो ना करके पैर से मारे लगे छ। नहीं मारबो नहीं मारबो आ कने छी ना डूब डूब ए पूछो लाग ए पो ए पो मार दे मुरी मोतरा गाल में गए पैर से मार लगे दादा लाज शरम ना होय रे ना के मारे जा हमरा। बोला नहीं पूछा। ना बनेबो हमरे ना बनेबो। नहीं बनेबे? ना बनेबो हम जा ना बनेबो। दर पिया मारले कोरी बारे कोर पुट्टा रे। सुन बनेबे कि नहीं? ना बनेबो हम जा। नहीं बनेबे? ना बनेबो रे। नहीं बनेबे? दर पिया ना बने भाग ले मुरी मोतल हमरा घर से निकल जल्दी हमरा तो हमरा बेडरूम से। ई मजबूते बाप के बेटी छै। रमजर का जादू भाग तो जरा बड़ा भाग। ई मजबूत बाप के बेटी छै। भाग घर से निकल हमरा घर से निकल निकल मुरी बजरा हमरा घर से। तोरा बाप के घर है? हमर बाप के ना हमर बेडरूम है नहीं निकल तू दारू पिया दारू पी के आई एला हम ना बदू घर तोरा। हमर बेडरूम है तोर नहीं है। दारू पी के सब दिन आवे चली सुते चलन ठीके चला आई कथी ला लगे चले ला पावन दिन हमरा मीट बचली। हम की जाने के लिए सार तोर कहियो बृहस्पतिवार कहियो सोमवार कहियो मंगलवार कहियो रवि त कथी तू कहै छै तू भरि सप्ताह तू व्रते करत रहबे। हम मदर के दारू पिया तोरे ला त व्रत करे छी रे तू मर जेबा दारू एतना पिए जा। व्रत से कते जिंदा रहै छै त व्रत करे छी तोरे ला के भगवान से लंबा उम्र मांगे छी दारू पिया लेकिन ई दिन ना देखे पड़े हमरा से सोचने चली हम तू त मरले हमरा झूठ नहीं बात झूठ नहीं बात तोरा खा खा के तोर पेट खराब भ जात रहे छै। के बेटा बाप से भेंट करवा देबो मम्मी तोरा हम ज्यादा बोले चले दारू पिया। सुन चुप चुप मदर के तोर श्राद्ध कर देबो रे हम तू मर जो नीक होते हमरा। तू हमर श्राद्ध करबे तो तू तो राण भऽ जेबे ने। राण भऽ जेबै से नीक लेकिन तोहर रोज रोज के मारनाइ तऽ हम एक दिन उ तू मर जे उहे नीक हमरा लागी रे मदर के। तू वही लेल व्रत करे छी के मर जाए? हां आब से वएह सोच के हम व्रत करब कि तू मर जाए कहिया मर जाए। अरे राम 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 की करै छै रे? ई की करै छी रे? रामा रामा हरे कृष्णा हरे कृष्णा। कन्या की भेलै? हरे रामा हरे रामा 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 हरे। की भेलै? आइ हम व्रत करने चली ई कथी मांस मांस ला के हमरा आम के बनाओ बनाओ केना के हम एमे कथी छै? एमे खसी के मांस है। सीताराम सीताराम अब बनाइए देबै त की भ जाए? मोटकी तोरे सन के हाथ उधर पिया हरे दी रामा हरे रामा। ए ए चुप हुआ कथी बना के ए ए ए तू हमरा माई के मोटकी कहबे? काहे रे हमरे तो माई के मोटकी तोरा एते हे भगवान हे भगवान हे प्रभु केहन बेटा दऽ देलक केहन बेटा। अब लगैया घर से हमरा कोनो कुटिया पकड़ब। खाए वाला आदमी छै त बनाइए देबै त की भ जाए? ए बनाइए देबै त की भ जाए? आ चुप रहो। बिगाड़ि कऽ राखि देने छियै। दारू पी कऽ आबैया, माछ मांस घर में लऽ कऽ आबैया, सब दिन बना कऽ दैत रहियौ। सब बर्तन बासन के टाकट कऽ लिअ। राम राम हरे हरे, हे भगवान, हे प्रभु, हमरा ऊपर उठा ल। हरे राम हरे राम। सुन बढ़िया फेर गए पड़ जेते। आय मरा कनी, आय मरा हरे राम। ए बुढ़वा की हमर कन्या हमरा लग मरत मारा। पहिले हमर पुतो हम बियाह कर छोड़बा सटा दिए सटा दिए। हे भगवान, एकरा सुधारऽ के लेल हम धर्म कर्म करै छी, जग करै छी, उपवास करै छी, अनुष्ठान करै छी। अरे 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 एकरा दुनू के रह दे, चल सराम छत पर। हां ल दो ल दो बेटा। रे सार बकलेल हा रे, तोरा सुधारऽ के लेल ई माछ माउस खेबै तहिना ने दिमाग उनटल रहतौ। दारू पी कऽ अबै छै, कहियो माछ कहियो मुर्गा कहियो। अरे लाज नहि होइ छौ जे हम बाबा जी छी, तोरा लेल कऽ रहल छियौ। माछ मुर्गा खेला से हड्डी मजबूत होइ छै। टाके रख। सुना सुना बाबू, हम तो बड़ इज्जत करै छी। इज्जत करै छै? हे प्रभु। सुना, प्रभु के एहिमे गाम नहीं है, बाप बेटे के बात करे। तू सुना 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 सुना, बुढ़वा गेल छ, सुना ना, बुढ़वा गेल छ ई तू खेबे न मीट मुर्गा त हड्डी। अरे राम राम। सुना सुना बाबू बाबू, एगो बात कहै छी कान कान। एकरा बना कनि कनि सुन ने। राम राम, हमरो बर्दाश्त कर रे सातु, बर्दाश्त भऽ गेलै। तोरा कोनो भगवान तोरा एहिमे बुद्धि नहि देतौ। चल हम बना दै छी। बना देबे? हां सही में? हां चल बना देबे ना। चल छत पर बना के। चल जदि तोरा कल भोर में हम घर पर देख लेलिए। हां की करबी की करबी? जिंदे तो श्राद्ध कर देबो। चल माछ पकड़ लो माछ। चल चल मीट नहीं बने तो मीट। चल ना अपना नहीं केने रहै छै। जाओ माय बाप जाओ खा के रात। हरे कृष्ण हरे कृष्ण। बाप रे बाप, ई बेटा इसकी राक्षस छै। कहू तो कन्या, बड मारल। अहाँ नहि कानू नहि कानू, हमरे गलती भेल जे एहि घरमे अहाँके बियाह कऽ कहलहुँ। अरे हम तऽ सोचलियै जे अहाँ एबै तऽ हमर बेटा सुधरि जेतै। रामा रामा, हे प्रभु हे। पहले से बिगाड़ के रखना चाह करी, सुधार जेता सुधार के दाल पिया बन पिया बना के रख देना। चले दादा कौन कसाई के हाथ में दऽ देलकै हमरा भगवान। अच्छा सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। चुप भऽ जाउ चुप भऽ जाउ, नहि कानू नहि कानू। हँ हम छी ने। ऐं कनिया, अहाँ चिन्ता नहि करू। अरे सबटा सम्पत्ति तऽ हमरे नामसँ छै ने। कनि दिन और देख लियौ, नहि यदि सुधरत ने तखन तऽ हमरा गुजरि गेलाके बाद सबटा बेच बिकिन कऽ ई पी लेत, ऐं माछ माउस खेतै। कहू आ ओहिठाम जवाब हम की देबै? सबटा चीज बेच कऽ आ हम अहीँके नामसँ जमा कऽ देबै। अहाँ नहि कानू।